भाज भाजल का भाज आइ दिया बाती, भाज भाजल का भाज आइ दिया बाती, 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 भाज भाजल का भाज आइ दिया बाती। ले दोछ ले, आइ दिवाली छै आ देखी घर सब कते चमकै छै, चुकमुक चुकमुक कर रहल छै, देखै छी कते खुशी के आइ दिन छै से हद से फाजिल छै। बाप रे बाप, मजा आबि गेलै आइ तो। ले दोस्त, आइ चल ने गाँव घूमै ले। हँ ले दोस्त, चल ने गाँव घूम के आबै छी। कलेली खेलै छी, मचल के झलकाबै छी, कलेली खेलै छी, मचल के झलकाबै छी, मजा आबै छै ना? ए खूब मजा आबै छै दोस्त। हँ दोस्त, फटक्का ललही कि नहि ललही? ले दोस्त, कहाँ लेलियै हम एकोटा फटक्का, कियाकि देखिए हमरा बाबुओ जे खरीद के आनि देतै तऽ बाबू तऽ है नहि हमर गाँव में, देखै छी बाहर में छै। से तऽ बाहर में छौ। आ तोल तऽ बाबू गाँव में हो, तोला कते खरीद देलको फटाका? ए हमर बाबू गेलै हन आनै ला फटाका। खरीदै ला गेलौ? हँ। आइ दिवाली के दिन छै आ हमर घर दुआर कते नीक से सजल छै, गदैया गदैया कते नीक लागै छै, आ केकरो घर में तऽ दियो नहि जलल होतै, आ हमर घर में लड़ी झड़ी लागल छै, गदैया गदैया कते नीक लागै छै, आ हम तऽ रंग बिरंग के तरुआ रे भगरुआ रे छानि छानि के खाइ छी, आ हमर जे दियादनी है तकरा घर में तऽ नूनो तेल पर आफत, भातो नहि बनैले होतै। गदैया गदैया कते नीक लागै छै दिवाली। रे बौआ झुनालाल, कतऽ गेल छली बेटा? गाँव गेल छलै घूमै ला, खेलै ले। खेले ला गेल छली? हँ। बुझौ तऽ कखन से हम तरुआ भगरुआ छानि के रखले छियै कि हमर झुनालाल बेटा अयतै तऽ तरुआ भगरुआ खैतै। आँय, आ तू चलि जाइ छी गाँव में घूमे ला, पहिले खा लेते रह तब जैते रह ना। गेल छलै चुनालाल साथे। चुनालाल साथे? हँ। किया चुनालाल साथे गेली रे? तोरा दिमाग नहीं छौ? ई की बाजै छी मैं? अरे सही बात बाज रहल छियौ। अरे दोस्ती कर अपना बराबरी के आदमी से, आ ऊ भिखरवा से तू दोस्ती करे छे। तोरा पता होय के चाही कि ऊ गरीब दुखिया है, देखै छी खाय खाय बिनु मरे है, आँय? एक दाना से भेंट नहीं होय है, देखै छी कपड़ा लत्ता नहीं पहिरे, एगो गंजी पहिरले रहे, एगो पैंट पहिर के बौआयल सही रहै है। कहै छी कि मैं बहुत अथी जेते रहै छै। गरीब है तऽ तोरा बराबरी में न ना आ सकलै है। नहि गे। हाँ। बाबू कतऽ गेलै? रे बेटा, तोरा ला फटक्का लाबे ला गेलखुन हो पप्पा। फटक्का ने ले? हाँ। ना ना, हम फटक्का नहीं लागल रे। हैप्पी दिवाली। जय हे तुलसी महारानी, जय हे तुलसी महारानी, जहिने सबके घर में खुशी देलहा तहिने हमरो घर में खुशी दिहा माँ। हे माँ, हमर कष्ट दूर करिए। जय हे बजरंगबली। दिवाली आइले आइले खुशियाँ लाइले लाइले। मैं गए। हाँ बेटा। अले चली में पूरा दीप बाल दली गए में, अले तली के चकमक चकमक कोले लगले गए पूरा आंगना। आय कहाँ छली बेटा, कतऽ गेल छली? मैगे, हम गेल छलियै गाँव घूमै ले। देखलियै मैगे, जकरा जकरा पक्का के घोल है ना तकरा तकरा घोल पोल लॉली झोली जब लटकल छलै, बल चुकमुक चुकमुक जब लागल छलै, बल सुंदर लागल छलै मैगे, बल सुंदर लागल छलै। बेटा, जेकरा पैसा है उ लॉरी झड़ी लगतै, रंग बिरंग के बम फटाका फोड़तै, आ हमरा तोरा पैसा नहीं तऽ इहे दियौरी जरेबै ना। लोक सबके पक्का के घोल में लोली झोली लागल छै आ तू झूठा में डिबिया बाल देली। आय। बेटा, दीपो के त्योहार के दीपावली कहै छै। आब नहि चललैया लड़ी झड़ी या कोनो चीज, आब रंग बिरंग के चीज चललैया। पहिले तऽ पूर्वजे से लोक दीपे से दिवाली मनबै छलै हन। ओ जे बात है। हाँ बेटा। आगे मैं ते दुआरे तू दीप बाली। हाँ, दीप शुद्ध चीज होइ छै आ दीप जलैला से घर के दलिदर भागि जाइ छै और लक्ष्मी के वास होइ छै। ओ जे बात है। हाँ बेटा। आगे तोला एगो बात पता छौ? बड़का पापा बहुते बढ़िया छै, गोल सब सजेलकै हन, चुकबुक चुकबुक वाला बॉल सब लगेलकै, बड नीक लागै छै। आ बल्कि मम्मी कहै छलै जे हम आइ बहुत बढ़िया बढ़िया चीज सब बनेबै। तोहर बड़का पापा कमाइ छौ तब तोहर बड़की मम्मी नीक नीक चीज बनबै छै। हमरा तऽ एहन गरीबी लक्ष्मी महारानी देलखिन जब भरल पबनीमे तोहर पापा परदेश चलि गेलखुन, नहि हुनका ओतऽ काम लगै छै नहि कुछो, नहि एगो पैसा भेजै छै नहि कौड़ी। हम तऽ केना केना ई दिवाली मनेलियै से तऽ हम जनै छी बेटा। कहाँ से नीक नीक चीज हम बना के तोरा दियौ। की करू, हमरा शौक नहि है जे हमरा एगो बेटा है, नीक नीक कपड़ा खरीद कऽ दियौ, पटाखा खरीद कऽ लाउ, नीकसँ लोरी झोरी लगाउ, मगर नहि, ई गरीबीके कारण कुछ नहि करि पबै छी बेटा, कुछ नहि। की करे बेटा, हम मजबूर छियौ। माय तू नहि कान, नहि कान। हम कहाँ कहै छियौ तोरा हमरा नीक नीक चीज बना कऽ हमरा दे आँय। लेकिन माय गे एगो बात कहै छियौ तोरा हम अखन, कहलियौ कि भरि गाँवके चोला चब, हमर चंगी चाची चब, आ ओतबे नहि झूना ने हो बलका पप्पाके बेटा, ओहो कहै छलै हमर पप्पा गेलै पटक्का आनै लए, हमरो माय छै ने पाइ, हमहूँ लऽ के चलि आबै छियौ पटक्का, आइ दिवालीके दिन छै, छओ पटक्का फोले हमहूँ फोलबै दे ना। बाबू कहाँ से पैसा ले जइयो, हम केना की करिए, केकरो से जाइ छियै मांगे तऽ कोइ एको सौ रुपया देवे ला तैयारी नहीं है। डिबिया सब देखै छौ जरा रहल छियै, ओहो दूसरा कोई से पैसा लेके अयलियै 50 गो रुपया, तब तेल खरीद कर अयलियै तऽ दिया जोड़ै छै। तू ही बता बेटा की करू, मरि जाओ हम, की करू बाबू हम। नहि कान, हम सबटा मजबूरी तोहर बुझै छियौ, सबटा मजबूरी बुझै छियौ, तब ने हम ओते तंग नहि कऽ लै छियौ तोला। हम दो चल बच्चा जेका हम तोरा कखनो तंग केलियौ? नहीं बाबू, तू तो बुझे वाला छे, तू बुझ जाइ छे। आ कहीं दोसर बच्चा जे रहती नहीं बुझती तो वो तो हमरा परेशान परेशान कर देती। नहि कान, आइ हँसी खुशी के दिन छै, आइ हँचे खेले के दिन छै, हम हँसबै खेलबै कि तू कानबी तऽ हमरा नीक लगतै। तू यहाँ कहै तऽ कहलियौ कि माय गे तू एते बैठ, हम कनि बलका पप्पा अङ्गनामे देखै छियै कथी कथी सब लगेलकै घरमे, कथी कथी सब छै सजेने है घर। ओ अगना नहीं जा, तू कोई बदमस्ती कर देबू, कोई चीज तोड़ फोड़ देबू तऽ देखै छौ सब पैसा ना देबी। एगो माय ओ कोनो दोसर थोड़बे छै, ओ तऽ हमर अपन बलका पप्पा छै ने, आँय हमरा बाबूके भाय भेलै ने। हाँ बेटा, तोर बाबू के भाय, तैयो हमरा चिंता लगैत रहैया। ए तू चिंता नहि कर, कियाकि हमरा झुनालाल छै बहुते दोस्ती भऽ गेलै, कुछो नहि कहते। हाँ हम जाइ छियौ, जाइ छियौ। ठीक हो बेटा, हम अगर जल्दी आइए। दुनिया के एक एगो हमी माया भागल छियै जे अपना बेटा के नहीं चुरचुरी नहीं फटाका कुछ नहीं खरीद के दिलिए। हमार बच्चा पबनी के दिन मिली लो हो गए, सबके देखे ये फटाका चुरचुरी चोरे तो हमार बेटा देख कर तरसे। की करू ये लक्ष्मी माता, कैसे ना बगली बना देना हमरा। हमरो हाथ में पैसा रही तो अपना बेटा के चुरचुरी फटाका हर चीज खरीद के देती, नीक निकुत बना के देते, रंग बिरंग के चीज खिएते, मगर नहीं बाबू पर तरस तरस का तरस तरस करो। आई है दिवाली सुनो जी घर। ओ देखियो एकरा दुनू के, आँय दिवाली के दिन में लोग के काज से फुर्सत नहीं होइ छै, आ दुनू माय बेटा के देखियो मोबाइल में लागल है। अखने एकरा दुनू के देखा रहल छै माय बेटा के, मारबै तेहन बम छोड़बै कि दिवाली के धमाका ओकरा समझ में चलि एतै। हाँ पता चलते। डरा गेलै यार ये। अहाँ हँसि रहल बुझियो बुझियो, आये दिवाली के दिन में लोग हंसी खुशी से रहे, जागर रहे, त अहाँ दुनू में बेटा मोबाइल में लागल छली अच्छा ना। पहिले हमरा ई बताओ हाँ। कि अहाँ छलिए कतऽ? छलिए कतऽ? हाँ एते देर। अरे बेटा ला पटाखा लावे गेल रहियै। बाबू हाँ। हम डरा गेल छलिए। बेटा डराई के नहीं छे, ई दिवाली के धमाका छले। इहो से बड़का बड़का बम एमे रखने छियै, उड़ाबै के है सीधे। बम छे बाबू। दोसरा के उड़ाते उड़ाते चौकी के उड़ जाए। हाँ अरे डार्लिंग मजाक किए हैं, घबराती क्यों हो बेटा? देखो तुम्हारे लिए कितना सारा फटाका लेकर आए हैं। देखो ये छुरछुरी हो गया, ये नागिन फटाका, और ये देखो ना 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 हम चुरचुरी ये ये देखो आकाश तारा। ये ना चलो आकाश तारा तो चूर लागते और ये देखो, और ये बम सब देखो कितना फटाका तुम्हारे लिए देखिए लेकर आए। आवाज करके तो बम। बेटा हाँ। देखो तुमको छोड़ने आता है फटाका? ओ छोड़ लेते हैं। छोड़ लेता है? हाँ। तुमको नहीं होगा, अभी तुम बच्चा है। देखो मैं कैसे छोड़ता हूँ इसको, मैं इसमें आग लगाता हूँ। अरे तुली के झूनालाल के पापा कितने छाला फटक्का आइन के लोग तुली के बहुते जाइ छी हम अखले जो मांगेला, क्या कि हमर बलका पापा है ना, हमहू मांगबे तो हम ना देते फटक्का। ए, हाँ। हम छोड़ दे। अरे तोरा बुते नहीं छूटेगा। ए, हम हो देखो- जाते बाबू। अरे तुम झड़क जाएगा, देखो हम अपने से पप्पा धराते आके हैं। सिखा दे बाबू, बैठू नीचा में। हम अपने से तुमको सिखाते हैं जो कैसे धराया जाता है। एना नहीं कि हमर बेटा झड़क जाए। नहीं झड़केगा डार्लिंग, काहे तुम सोचती हो? Oh my God, कहाँ से तुम आ गए? कहाँ से तुम आ गया? बदतमीज कुत्ता का भी ना दिमाग नहीं काम करता है तुमको। कुत्ता का तरह हुल हुल करता है दिवाली के दिन भी। एना क्या कुत्ता के बात? तरह हुल हुल नहीं करता है, बाप से कमा के भेजे नहीं है तो कुत्ता पर चट्टा के तरह घूमबे करता है। दिवाली के दिन में लोग अपना घर द्वार में रहे है आ घरे घरे हुलकल घूरे है, नहीं देखे छियै? एना किया बाजै छियै ये बड़की मम्मी? हाँ, हमलो बाबू गया लेकिन बाहर कमाए ले, लेकिन एकेटा छै हमरा बाबू के होते काम काज नहीं लगले, तें ने पैसा भेजल के। अगर पैसा हमरा माय के भेजने लेते तो हमलो माय पटक्का हमरा बहुते कीन देते। कहियो तोर बाप पैसा नहीं भेजतौ, कहियो नहीं। आ एनाही गरीबी जिंदगी जियत रहबी, आ एनते कटोरा लेके भीख माय बेटा मांगते रहबे। माय, माय के देखै नै छी, माय। आइ उपाय नहीं हौ। दिन खाइ छै तऽ राति खाइ झकै छै, राति खाइ छै तऽ दिन झकै छै। एहने बाबू, दिन रहतौ। हँ, आ हमर क्या घरवाला बात के है? देखै छी, दनदनाइ है, दनदनाइ है। आ लक्ष्मी पूजा के दिन में तऽ देखै छी हमर बेटा फटक्का फोड़ै है। तोरे नाही। बड़का पापा के नीक काज लागल है तब ने पाइ कमाए, तब ने यहाँ पोता के गोल बनेलियै आ चुकपुक चुकपुक वाला बॉल सब लगेलियै। हाँ, हमर बाबू कोठा के घर ने बनेतै तऽ कथी तोरे नाही तऽ झोपड़ी में रहबै हम सब। निकलो यहाँ से। कर फट्टा नहीं तन। हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। केकरा संगे दिवाली मनाब? बुढ़िया गेलै फुलबरिया, बुढ़िया गेलै फुलबरिया। छोट छीन छै हमर एगो बेटी, इहो दैबा के देल छै। छोट छीन छै हमर एगो बेटी, इहो दैबा के देल छै। ठोकर लगतै मुँह कान फुटतै, आइ नहि करी गेल छै। केकरा संगे दिवाली मनाब? बुढ़िया गेलै फुलबरिया, बुढ़िया गेलै फुलबरिया। बाबू की कहै छै की बोलै छ अखनी? अखन दीपावली के समय छै त तू केहन सन के बात बोलै छ? अखन पढ़ने छ? केना नहि बाजू? आइ तोर माय जिंदा रहितै आ कते हंसी खुशी से खाना पीना बनेतै, दिवाली मनेतै, आइ लक्ष्मी गणेश जी के पूजा करतै आ 9 तरुआ 6 बुढ़ुआ बना के हमरा तबते तबते दी। त दीपावली छै त देखो ना ओ घर में बारे दिया आ 5 गो दिया लगे ए घर में ये बारे। बढ़िया जकाँ दिया बाती बारि दी आ दाइ बात लक्ष्मी जी के पूजा कऽ ली है, कऽ लिया पूजा पाठ। हम ही बोलेबै, तू नहीं करबा। हाँ आब हम बूढ़ में करू पूजा पाठ। आँय देखी मंगला घर में जाकऽ कते सुंदर जगमगायल है ओकर घर, जेना जे है हरा भरा नहीं होय है पौधा तेना नहीं तो घर दंदना रहले है आ घर वाली सैर धरि के पूरा जे हिरोनी बनल है। आँय आ हमरा तोरा तऽ इहो घर में बनैयो आ चूनालाल के घर में की हेतै की नहीं से नहीं जाय। मैं मैं बुझल हमर माय तऽ छुति रहल है आँय हमरा बुझाइए हमर माय हमर इंतजारी कोलैत कोलैत छुति रहलै। हम कियाकि लेट कऽ देलियै ने आबैमे। देखिए खाना पीना कथी बनेलकै देखै दे। अरे तुली के खाना पीना की बनतै या तऽ चुनियो नहि पजा लेल है। हमरा बुझाइए किछो नहि खाना बनेलकै। आँय, देखिए कतौ रखलो है खाना। कहाँ कुछ देखै छियै बर्तनो सबमे कहाँ झाँपल है। बुझ एहिके मतलब आइ फेल हमरा दिवाली चन के दिन में भुखले छूते पड़त, फेल छूते पड़त भुखले। अब की कलू नहीं कलू किछु समझ में नहीं आबैया। भूख छे लागि गेल पूरा गाँव बौएलहुँ ताहि दुआरे अब हमरा किछु नहीं समझ में आबैया। मायके केना उठैये आँय। चुनमुनिया। हाँ चुनालाल। तू एते लाइत के किया एले एते लाइत के चुनमुनिया, की बात? चुनालाल हमरा पता या कि तोरा साथ अखन की बीत रहल छौ। से तऽ छै ई बात कहै छी चुनमुनिया। आइ देखी दिवाली छन के भला पाबनि में छब चला जब फटक्का फोड़लकै एते तक कि हमर बड़का पप्पा के बेटा झुनालाल ओहो फटक्का फोड़लकै। आ हमर किस्मत केहन भगवान दऽ देलकै जे आइ भला पाबनि छन के दिन में हम फटक्का नहि फोड़ि पेलहुँ। चुनमुनिया की बतैयौ तोरा, हमरा बहुते झोंक छल कि दिवाली आबै छै, दिवाली में हम पटाखा फोड़ब, रंग बिरंग के चीज खायब। अच्छे देखी भगवान हम केहन किछु बदल देलकै, केहन किछु बदल देलकै। ओतबे नहि चुनमुनिया की बतैयौ तोरा, हम बड़का पप्पा के अंगना गेल छलियै ने तऽ देखलियै रंग बिरंग के चीज सब बनेने छलै बड़की मम्मी। अच्छे जे मंगलियै एगो तरुआ छे नहि देलको हमरा तरुआ, हमरा ठोंटी पकड़ के चाची आ भगा देलक। हमरा काने छल के मन भऽ गेल की बतैयौ। अगर जे हमर दिन खराब यऽ तें ने हमरा लोक सब भगा दैया, तें ने भगा दैया। चुनालाल। जे हमरो दिन नीक लेते ना तो आइ दिवाली चन के पावन में हम लोग गोल में रंग बिरंग के चीज सब बनते, रंग बिरंग के चीज बनते। की बतैयो चुनमुनिया तोला, की बतैयो। एक एगो तू यहाँ जा जे एते बातो हम तोला बता देलियो दिल खोल के, नहीं तो हमर बात के छूने वाला है। गरीब आदमी के कोई नहीं मोजल दैया, कोई नहीं मोजल दे। चुनालाल तोरा लेल हम तरुआ आनलियै हँ, देखी। तरुआ? हाँ। तू बनेने छलियै तरुआ? हम बनेने छलियै। देखी गे चुनमुनिया, तू हमरा कते मानै छी गे। आँय, तू कोनो चीज बनबै छी तऽ हमरा लए लऽ के आबै छै चलाइयो के। आइ देखी दिवाली छन के पाबनि में तू तलुआ बनेली, हमरा तलुआ लऽ के एली। आँय, कते तू मानै छी चुनमुनिया, कते मानै छै। तोहर ख्याल हमरा बहुते आबैत रहैया। की कहियो चुनमुनिया, की बतैयो। हमर बाबूजी तऽ गेलखुन बाहर पाइ कमाइ लए, लेकिन ए देखी काम काज नहि लागै छै हमरा बाबूजी के, आ ताहिके कारण पाइ कौली नहि भेजलकै। आ उएह के कारण आइ पाबनि छठ के दिन में हमर घर में चूल्ही नहि जलल। आइ तू लेकिन हमर दुख दलत छपटा चमचि गेलै। हम तऽ सोचै छलहुँ कि भूखले छूतब आइ, लेकिन आइ तू तलुआ आनि के हमरा मोन खुश कऽ देला। ना लाल, हमरा रहते हुए तू भूखले केना सुति रहबही? आइ हम अपना हाथ से तोरा तरुआ खिएबो। चिन्हना। एहि बेर दीपावली में तू फटक्का नहीं ना फोड़ली? कहाँ फोड़लिए चुनमुनिया, नहीं फोड़लिए एहि बेर। की कहै छै, पाइ कौड़ी नहि छै, ताहि दुआरे हम नहि लेलहुँ फटक्का एहि बेर। कोई बात नहीं, नहीं फोड़बै तैयो चलते, तैयो चलते। देखी तोरा लग कथी लकैलिया। आई है दिवाली आई। छुरछुरी। छुलछुली। हाँ। अरे ठीक है। ई तऽ ढोलबा के बेटी छै। की? ओ छुलछुली लकेली हमरा दुआरे? हाँ, तोरा गे दुआरे। चुनमुनिया गे, कते मानै छी हमरा गे। दुनू आदमी आइ एते पर दीपावली मनेबै के ना। मिल सकी। दाल बचियो, दाल बचियो, ये दलते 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 ले ले ले। ढोलबा के कहि देबै। ले ले, दिवाली आइले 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 आइले, दिवाली आइले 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 आइले, खुशियाँ लाइले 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 ओए। काका, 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 काका। चोर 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 शर्मा। हम चोर नहि छियै, चोर नहि छियै। के छै? एगो बात कहै छियै काका। ओ झूना लाल छै रे? हाँ। करी कमा कारी झुन्ना लाल, हम गोर कारी की सामा कहीं के बाप हौ गोर दक दक आ बेटा कारी खुटकुट छै। की भेलै अतरात में? किया हमरा घर पर? एगो खबर कहै छियौ काका। खबर कहै छै? तोहर बेटी चुना लाल से टरम छै। हमर बेटी के चुना लाल से टरम है? ओ बुझा सारा बात डर भर भेला जरा बेटी के बारे में बात बदला तो। नीक बात कहै छै तऽ अपने मारै छै की? जबान खींच लेबो राख लगा के सरवा कहीं के, हमर बेटी के बारे में कोनो बात बदला तो। सही है बात, अब आज से धक्का देबा तो की है? कोई तू देखली नहीं? कोई तू देखली? तो कहलिए एकदम अति सब का प्रेम करे नागा पजिया तजिया के। अरे तोरी में पजिया के प्रेम करे छलै? हाँ। ई बात सही तऽ नहीं है, जाके देखे पड़ते। रुक रुक, चलै छी का आखिर आगा की बात है से नहीं जान। चल त देखा त। चलो बेटा। चल। वहाँ साजल छी केहन सिंगार में हो, अहाँ साजल छी केहन सिंगार में, अहाँ सुंदर छी लाखो हजार में, अहाँ सुंदर छी लाखो हजार में। आय सुंदर है या सुंदर है, ओइ में तोरा की बात हो? की बात है रे? हमरा बेटी के नजर लगब छै? नजर लगब छै बेटी के रे? आय काका, ककठवा कहीं के। काका, एहन बात नहीं है। कुछो है हमर बेटी, तू किया कहै छी सुंदर? किया कहै छी सुंदर तू रे? आय तोर बाप के तिल खेने हौ, कर्जा खेने हौ रे? काका, सारा बा कहीं के। हम तो हमरा तोरा ओते तारीफ नहीं चाहिए हमर बेटी के। आय सही गए। आय तू किया तो पहले लगे किया ना तू? आय ना लगे। अरे सॉरी में बुझहाक आय ई तरुआ हमरा कहै कि भिनसरे उठि कऽ सोहारी आ तरुआ खायब आ से उठा कऽ तऽ देले। बेट खौकी बेटा के देबी तू? आय बेट खौकी बेटा के तू देबी गे? ओकरा तरुआ छोड़बे दिए हम ओकरा दुआरे लाठी मुँह में कह देबो हम लाठी। देखल हा काका, की भेलै? कहै छलै तऽ लागै छला ती ती। समझाबै छै ने हम, समझाबै छै ने हम। कथी है? आँय? लब लब बीच में नहीं बाजल कर। आँय? काका, हमला कालन चुनमुनिया के कोनो एहन बात नहीं कहा, कोनो एहन बात नहीं कहा तू। ओ तब माथा पर चढ़ा लिए, एकरा माथा पर चढ़ा लिए रे। आँय हम यहाँ तो संस्कार बेटी के नहीं देने छियै जे हमरा सब बाहरी चलि जेतै। मैं कहूँ तोरे, कहूँ तोरे मैं। मैं छुतले। बजा ओकरा बजा। मैं आगे। चुनालाल। हाँ। अभी एली तू? डोलबा काका बजबै छौ। कथी ला बजबै छथिन? देखी ने माय गे, चुनमुनिया हमला खातिर तलुआ लो के आयल चले ना, तै खातिर डोलबा काका हमला चटकन लो के एक थोपी मारलक, बुझली? मालका तोरा? हाँ, आ हे कोई तोल मैं भगवान। कहो बजा मैं के। आय की बुझाइ छै यहाँ? की बुझाइ छै? इएह सिखाबै छै यहाँ अपना बेटा के? आय हमरा बेटी के जे अपन हमरा अपना घर से तरुआ चोरा के ला। आय हमर बेटा ऐसा कुछो नहीं कर सकले है, हमर बेटा समझदार बहुत है। अहाँ अपना बेटी के समझाओ, हमरा बेटा के कोई लालच उलच नहीं बीमारी लगाओ। भेलै, लोग सब पूजा पाठ कर खा पी के लोग अपना अपना घर में सुतल है। आय आ अखन तक राति में जागल है आ ई शर्मा जाके मां देख कहलक हन। आ की बात है? पूछो क्लियर। हाँ क्लियर बेटा, बात की पूछो। भेलै? कोनो एहन बात नहीं कन्या, चुनमुनिया अपने आयल चले हमरा तलुआ देला। तरुआ किया देतो तोरा? हाँ, खर्चा नहीं लागल है रे, अपना सुखे न तरली हम तरुआ। देखथिन, हमर बेटा हिनका से तरुआ मांगे नहीं गेले, हिनकर बेटी लेके एले ना ते अपना बेटी के समझथिन का हमरा बेटा पर गुस्सा नहीं होथिन एते। रे कहाँ दुनी छड़ा कहे कि हमरा बेटी संगे यहाँ के बेटा के तरंग चलै है। खुद देखलियै हन एकदम मिले। हाँ। ऐसा अखन बाजे जाती जाते पन्ना के बाजे। देखे छी चला खाली जगला। पूछियो क्लियर बात। देखे छी। आखिर में वो बात है कि नहीं है? अहाँ इधर आ। हमरा हमर बेटा ऐसा अहाँ कभी नहीं हो सकलिए। आ हमर बेटा के कहै छी ने गलत, हमर बेटा कभी गलत नहीं हो सकले। एक नंबर गलत या आँख से देखलियै, हमरा तऽ कतौ देखलु। चुप लागी ना, जेने बाप से तेने तू बने। आगे के जंगल बुझे हम पानी बुझे। देखथिन चाचा, हम खाना उना नहीं बनेलिए, हमरा हाथ में पैसा कौड़ी नहीं छलै, एहि हम नीक नीक सामान नहीं बनेलिए। हमर बच्चा कहीं हिनकर बेटी ले के तऽ खा लेलकै, ओहि हम क्षमा मांगै छियै। चलि जाथिन घरे से, जाथिन अपना बेटी के समझा लेथिन। ठीक है, तो अपना बेटा के समझा बुझा लिया। अरे आदि जाथिन में ना। कौन शिकायत सुनम तो फिर देख लेब। हमरा से बुरा कोई नहीं है, कोई नहीं है हमरा से बुरा है। मारा नहीं आई तो जाए, चल चल अपना घर। रात का टहलान करे है, टहलान मारे है। तू तो घूमे में बड़ मन लाग पगला के नहीं लागे जा। आय तोरा कहला कहला हम ए तोरा कहला बेटी कुछ कहला। हमरा ने अथी करबा बिया हमरा करे छी तो जो आता से भाग चल काका। भाग भाग चल। काका। किया रे? अपना बेटी से हमरा शादी करवा दो। हम अपना बेटी तोरा शादी करा दे? हाँ। रे सरबा मुंह देखला तू एना में, मुंह देखला तू एना में रे। चल चल। गति। अपने बाप नुआई चौका मंगला छे रे, ए मंगला। के है? समझा तोरा बेटा के समझाता। की भेला? की अपना कहलका? घर बाहर किया भागल वहां? की भेला? की कहलका? आय ई कहे कि काका तू अपना बेटी से हमरा बियाह करा दता, बुझलका? अरे त धिया पुता है, बाल बोध है, नहीं समझ में आबे एकरा त की भ गेलै? धिया पुता है। तेरा तू हमरा बेटा के छटिया के लेल हन? किया ने मार? किया लेबा? किया ने मारबै? एडवांस बाजा। एडवांस कथी बजतै? हाँ। बहुत दुआरे कहलिए हम ए ओकर बेटी छलै चूना लाल से फसल छलै। चूना लाल से फसल? हाँ। देखी के नाम से बाज रहल है। अरे सही हमर बेटा बाज रहल है, हमर बेटा कहियो झूठ नहीं बाजल है। हम कहि अभी खबर के लिए बा बुझिए तै बुढ़ा- अपन बुढ़ा के नीके नहीं है, दोसर के तू बदनाम कर छ, दोसर के बेटा के। हैं? अच्छा ठीक है। अपन बेटी के तऽ ठीक साइड है। रखबे नहीं करे छथिन। हाँ। आ हमरा बेटा के चटकने चटकने मारे छथिन। आय जकर बेटा गलती करके तकरा तोड़ कऽ देलकै, आ जकर बेटा गलती नहीं करके तकरा बेटा के ओ, पटिया तऽ आबै। हम चुप बैठलियै हँ, ओकर जाके चेता एलियै हन ओकरो। हँ, चेता आ एलियै। एकरो जे बेटी के हम जाके आ धिरा दै छियै, हमरा बेटा के कहियो ठोट ठोट नहीं पकड़िया जे कह दे तऽ हमरा से बेजा बात हो जेता। तऽ कही अपना बेटा के हमारे अंगना घर नहीं जेतो। आय नहीं जेता। हाँ, बेटा नहीं जेतो। कथी तोरा कथी के कथी के कमी है? कथी के कमी है? कमी है। कथी के कमी है? तो अपना ला झांक। है। कुछ अपना बेटी सबरे नहीं है आ दसरा के बाल बच्चा के हुरपट ले रख। जाय अपन काम कर कर। हु हु काका दोनों पानी उठैया हु हु काका। ना छोड़ दे तर हिनका। कहल के किनो काय दहइए नहीं है कोनो चीज का, चल एता घर पर अथी कर ले। हैं तू कथी लगली ओकरा के? दुनिया ओकर बेटी कुछो कर। हमर घूमे ला जाइ छियै तऽ देखलियै तऽ बियाह। दुनिया ओकर बेटी उधर के चली गेल। घर में नहीं रहते दोसर रखना। छियै दिवाली से। खेत पीते आराम कर, चल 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 छुत चल। खेत पीते आराम कर दे से ना ताकत नहीं गेले चुचुआल हुए दोसर के बाल बच्चा। आय या कथी ना हुचु घुचु का तू कनै छा का? आय मरलिया ना पिटलिया हुचु घुचु का कनै छा? आखिर की बात हो तोरा ओका संगे, चोनाल के संगे? बाबू जब छोरा बॉय छले झुनालाल बाबू सुनै लए चाहै छह हाँ सुनना चाहे छी आखिर की बात हौ ये तरह के तू गेल छल ओकरा पास बाबू चुनालाल के घर में ना खाना नहीं बनल दीपावली सनक दिन छै आइ सब भूखल प्यासल सुतल छल ताहि लऽ कऽ हम तरुआ दै लए गेल छलियै सबक घर में नीक नीक बनलै आ ओकरा घर में भूखल कते गरीबी छै ओकर बाप जे गेलै बाहर बाहरे में छै एगो रुपैआ नहि भेजलकै आइ सब भूखल प्यासल रहै छै ओकरा हम जे दऽ देलियै एगो तरुआ तऽ ओहिसँ की गलत भऽ गेलियै बेटी तऽ आइ तू हम मदद कऽ सकै छह बाबू ई बात छलै हाँ बाबू कुछ हाथ आइ गे हम तऽ लड़का के गलत जे समझ बैठलियै का आइ ओकरा घर में आइ के दिन में कुछो नहि बनलै कुछो नहि बनलै बाबू आ तें दुआरे तू तरुआ दिए गेल छली तें दुआरे हम तरुआ दे देलियै मदद आइ हम मदद कऽ देलियै तऽ गुनाह कऽ देलियै कोना नहि बेटी बड़ नीक काज केला तू जे भूखल के जाकर जे कुछ खाना पीना देली खाय ला ई कर्म तऽ सबके करबाक चाही हमरो करबाक चाही सबके करबाक चाही बुझक तऽ ओ झूना लाल एगो में दूगो लगा कऽ केकरो कहाँ हमरा बात कहलक आ ताहि दुआरे ओहो बेचारा के बात कहलियै आ तोरो बात कहलियौ लेकिन बेटी तू हमरा आँखि पर से पट्टी खोलि देला क्या ने खोलि देला तू हमरा जो जो बढ़िया जकाँ जे है थारी में दालि भात तरकारी तरुआ जे है काटि कऽ ला आ जे चूना के खुआ दै छै ठीक छै बाबू बेटा तोरा हम कते दिन समझलियो कि बेटा तू ओहन काम नहि करिया जैसे तोरा माय बाबू के इज्जत प्रतिष्ठा पर पर तैयो तू ओहन काम करबे कैला ने बेटा हाँ मैं हम कोनो गलत काज नहि केलिए कोनो गलत काज नहि केलिए चुनमुनिया हमरा नंग अपने आयल छलै तलुआ लऽ के आ हमरा कहलकै चुना लाल ले तलुआ खो आ हमरा लए ओतबे ने चुनचुनियो लऽ के आयल छलै गे आ उएह देने छलै हम एहन कोनो गलत काज नहि कऽ सकै छी जे छै माय बापके इज्जत प्रतिष्ठा पर पड़ै हम कहियो नहि एहन गलत काज करबो माय कहियो नहि बेटा हम जानै छी कि हमर बेटा गलत नहीं फिर देखल चुनमुनिया के बाबू कैसन कैसन बात बोले कते हमरा पर बोललक कते डांटलक तोरा माना कहने छलै नहीं बेटा चाचा के घरे नहीं जा फिर तू गेबे कैली ना बेटा वो मैं गेल तो चलिए लेकिन ए एको गो तलुओ नहीं देलक मूली पकड़ के टेल के भगा देलक हमरा मूली पकड़ के टेल के भगा देलक बेटा ओने ओने के पिलुआ पड़े छे वो सब आदमी नहीं है माँ नहीं बेटा ई नहीं समझे है कि हमर छोटका भाई घर पर नहीं है हमर एगो भतीजा है एगो बाबू है कुछ खाए पिला दे देते तो ऐसे घट जाते ओकरा भगवान को अथी के कमी देने है। बेटा कहला मिले आदमी बलमान नहीं हुए समय बलमान हुए अभी हमरा ऊपर भगवान कोई कृपा नहीं बने जे हम कुछ कर सकलिए बेटा हमरा कुछ अबो नहीं करे जो हम कुछ बना के थोड़ा खिया सकलियो छोड़ ना अब हम बुझ गेलियै नहियो कुछ लतै तैयो हम भुखलो छुति लेबै हाँ बेटा लछतरपुर वाली लछतरपुर वाली हलिया हलिया खाना अहूँ खाओ आ बेटो के खुआ ना दियौ अपन खाना ले जाते हिनकर बेटी दूगो तरुआ लेकर चल एलै हमरा घरे तहन हमरा बेटा के मरल के अरे हम सब गरीब छे मगर गलत इंसान नहीं छे हम सब माफ कऽ दिया हम तऽ ई बेचारा बौआ के जे है गलत समझ बैठलियै छै लेकिन हमर बेटी सब बात बतेलक कि बाबू एहन दिन है एहन राति है जे दिवाली सन के दिन में बेचारा के घर में कुछो नहीं बनलै छै ताहि दुआरे तरुआ दिए गेल छलियै अरे वैसन बात नहीं है हम तो सोच लेले छी कि कोई चीज अपना घर में नहीं रहती तो भूखले सुइत रहबे मगर केकरो से नहीं, नहीं। मांगे नहीं जाबे केहन बात कहै छी भूखल आजकल केना केकरो सुतब अपन दुख के बात कहे ना तो लोग मजाक उड़बे कि देखी ना फन्ना के भूखले सुइत रहले है हमरा सबके जे पता रहितै तऽ अहाँके अपने घर पर जे खाना खाय ला बोलेबितहुँ लेकिन बाद में जाकऽ पता लागल ई बात के अरे जाय देती ना इएह सब- इंसान आदमी छथिन हमर तो अपन भैंसुर दियादनी है ठोपनी भर के बच्चा ओकरा घरे गेल छलै से बच्चा के हमरा ठुठिया के भगा देलक एक बार खिया देती तऽ की हो जेतै पबनी तिहार के दिन में आन के आन खिया दै छै कहै छी हम तऽ केहनो अपन छियै जे हुनकर पाँचो अंगुरी बराबर नहि होइ है भांति भांति के लोक है अपना अपन अपन आदमी के अपन अपन समझ होइ है अब की करबै अपन भऽ कऽ अहाँके नहि देखलक दोसरा केकरा भरोसा करै छी खा खा लिअ दुनू माय बेटा खा लिअ खा लिअ नहि बौआ खेबै जे गलती सुगलती भेलै माफ करिहे नहि काका बात एहन छै कि आइ हो मजबूरीमे तू नहि छात देबह हमर चाचा नहि छात देतै तऽ देतै के के देतै तू यहाँ चमका ने आ ओहो भला पाबनि दिवाली छठके दिनमे जे पाइ कौली नहि चलते ने घरमे नहि खाना बनल आइ अगर पाइ कौली लैते तऽ हमहूँ रंग बिरंगके चीज खैतियै बनाके अरे सियान आदमी तो समझदार हुए देख के मन भर जाए मगर बच्चा है हमार बच्चा देखे तो दोसर के चीज देख के लालचे बौआ एगो पैसा नहीं चला जे बेटा के हम छुरछुरी फटाका खरीद के देती चाहे एगो तरुआ बना के खिएती घर वाला के नहि कहलियै फोन कऽ कऽ परदेश में जे रहै है से हुनका कथी कहिए जहिया से गेलखिन कोई फैक्ट्री में हुनकरा काम नहीं लगै छै बैठल छथिन फोन तऽ कयने रहियै हम कहलखिन हमरा पास एको गो पैसा कौड़ी नहि है जहाँ के भेज दो अब ही ने बताथिन हम की करू हियों पर जते आदमी से कर्जा बिया ले ले छी जे कोई हमरा एगो रुपया देवे ला तैयार नहीं है छोड़ू ओ सब बात आब जे भेलै से भेलै जे हमरा से गलती भेल ओकर बातके खत्म करू इएह से बड़ बुजुर्ग कहै है कोनो बात जे कोनो चीज सोचि विचारि के आदमीके जे है करबाक चाही आ देखियौ एहि बच्चाके बारेमे कोनो बात हम बुझलियै ना सुझलियै आ आके 10 गो बात कहि देलियै आँय बेटियोके बात कहलियै हँ एहि दुआरे बौआ ओ सब बात भूला आ खाना खो खाना खो चल दाइ चल ठीक चल काका चल तू देलहक तऽ आब खाइए लेबै खाना चलै छियौ चलै छियौ नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना सबसे पहले अहाँ सबके दिवाली के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी पूरा टीम के तरफ से दर्शक बंधु बस एनाहिते प्यार दुलार और आशीर्वाद एहि चैनल पर अपने सब बनेने रहियो और सालों साल एनाहिते देखैत रहियो देख लेलिए अब की दिवाली में की संदेश अपने सबके पास पहुंचल अखनो भी अपना समाज में एहि तरह के व्यक्ति छथिन एहि तरह के परिवार छै जेकि पाबनो तिहार के दिन में भूखले सुतऽ पड़ै छै मजबूरी जी हाँ मजबूरी एक एहन चीज होइ छै जाहिमे ओकरा लेल नहि कोनो पाबनि छै नहि किछु छै सामान्य दिनके तरह ही हर दिन ओकरा पास बीतै छै चाहे पाबनि किया नहि रहै कोनो बड़ासँ बड़ा त्यौहार किया नहि रहै तऽ हमर अहाँके काज छै जे एहि तरहके परिवार छथिन अगल बगल आस पड़ोसमे जे एहि तरहके व्यक्ति छथिन हुनका मदद करबाके जरूरत छै दर्शक बंधु अहूँ सब जे छै से अगर आसपासमे कोनो अगर व्यक्ति अइ तऽ अहूँ सब ओकरा खूब मदद करू जी हाँ एहि चैनल पर में अहाँके छठिओके ढेर सारा वीडियो एतै तऽ अपने सब चैनलके सब्सक्राइब कऽ लियौ वीडियोके लाइक करू आओर ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा और चूनालाल कॉमेडी के भी फॉलो करू कियाकि ओहो पर हर दिन नया नया वीडियो रिलीज होइ छै जी हाँ फिर नया वीडियो लऽ कऽ मिलब इएह के साथ जय मिथिला जय मैथिली।